दुलारचंद यादव के राजनीति समर में हत्या भ गेल। जी हाँ, दूगो सिंह के बीच में एगो यादव के हत्या भ गेल। आ ई हत्या कै गो प्रश्न खाड़ करिए। सब केओ जंगल राज के बात कहै छी। हाँ, भ सकैए कहियो जंगल राज रहे, मानि लेल जाए, लेकिन ई वर्तमान 2025 में एना केना भेल आ एकर के दोषी है? तऽ आउ तऽ कनि सरिया कऽ एहि पर नजर डालै छी। मोकामा विधानसभा क्षेत्र में जे पटना जिला के अंतर्गत अबैया, दुलारचंद यादव के हत्या भऽ जाइ छै। हत्या के आरोप अनंत सिंह के ऊपर लगैया। अनंत सिंह कहि रहल हत्या सूरज भान सिंह करौने। चलू कनि फरिया कऽ एक एकटा पात्र के समझ लै छी कि अनंत सिंह के, सूरज भान सिंह के आ जे दुलारचंद यादव मारल गेल ओ के छल। अनंत सिंह पहले से अपराधी छवि वाला व्यक्ति, उनका ऊपर में नहीं जानि कतेको आरोप हत्या लूट या केहन केहन लागल। या अनंत सिंह जेलो में छल। अनंत सिंह जब जेल में छल तो अनंत सिंह के पत्नी आरजेडी के टिकट से 2020 के विधानसभा चुनाव में चुनाव लड़ल छली। लेकिन 2025 अबैत अबैत में अनंत सिंह जेल से बाहर भेल आ एहि बेर अनंत सिंह जेडीयू के टिकट से प्रत्याशी बनल। तो प्रश्न ई उठैया जे नीतीश बाबू दोसर के सरकार पर जंगल राज के आरोप लगबै छियै, अपने आप के सुशासन के सरकार कहै छियै, तऽ फेन एहन दागी व्यक्ति के प्रत्याशी केना बनौलियै जकरा सब कोइ जनैया कि बाहुबली अइ, एकरा ऊपर नहि जानि कतेको आरोप अइ, फेन जेल तक गेल छलैया, तऽ फेन ओकरा केना कऽ टिकट दऽ देलियै? की सुशासन के इएह पहचान होइया? चलू आरजेडी के टिकट से पहिले ओकर या ओकर पत्नी लड़ैत एलैया, एकर मतलब ई तऽ नहि कि अहूँ टिकट दऽ देबै। जँ अहाँ तऽ जे है से सुशासन के राग लाबि रहल छी। आब दुलारचंद यादव जकर हत्या भऽ गेलैया, हुनकर कैरेक्टर केहन छलैया? दुलारचंद यादव सेहो एगो बाहुबली छल आ लालू के करीबी मानल जाइए पहिलेसँ, लेकिन एहिबेर जनसुराज के प्रत्याशी तऽ नहि छल, मुदा जनसुराज के प्रत्याशी के समर्थन में प्रचार में निकलल छल। आ बहुत लोग के ई कहना में कि प्रत्यक्ष रूपसँ दुलारचंद यादव भले ही जनसुराज के कैंडिडेट नहीं छल, लेकिन काम सबटा ओकरे इशारा पर होइ छलै। तऽ आब बात करी कि मोकामा विधानसभा क्षेत्र जाहिठाम सब बाहुबली के टिकट देने या फेर जे बाहुबली के सानिध्य में काम भऽ रहल अइ, तऽ आरजेडी के एकरा टिकट देने। पहिले तऽ अनंत सिंह के पत्नी के टिकट दैत आयल छल, जे अखन जेडीयू में चलि आयल। तऽ वर्तमान में बीना देवी के आरजेडी से टिकट मिलल, जे सूरज भान सिंह के पत्नी है। आ सूरज भान सिंह के कैरेक्टर सेहो किछु इएह प्रकार के, नहि जानि कतेक लूट हत्या या विभिन्न प्रकार के आरोप उनको ऊपर है आ ओहो बाहुबली के छवि वाला है। तऽ कहक चाही तऽ लगभग तीनू पार्टी एहिठाम बाहुबलिए के टिकट देने छी। जंगल राज के निरादर सब कोइ करै छियै, निंदा सब कोइ करै छी, टिकट तऽ सब पार्टी बाहुबलिए के देने छी। तऽ कोन पार्टी के सुशासन के सरकार कहक चाही? एहि विषय से हटि कऽ निष्पक्ष भऽ कऽ अगर समीक्षा कऽ ली, पहिलुका सरकार जकरा जंगल राज कहै छियै ओहिमे बहुत कुछ काम नहि भेल रहै आ बहुत सारा काम नीतीश बाबूके अयलासँ भेलै जरूर, तऽ बहुत कुछ गड़बड़ सेहो भेलै। जेनाकि वर्तमान शिक्षा व्यवस्था पहिलुको शिक्षा व्यवस्था से गर्त में गेलै। धियापुता बिना ट्यूशन कोचिंग के एको क्लास सरकारी स्कूल के भरोसे नहि पढ़ि सकैया। दोसर, अहाँ सरकारी कर्मचारी के लऽ लिअ, चाहे ब्लॉक होय या कोनो ठाम, बिना घूस के एकोटा काम नहि होइया। तऽ ई व्यवस्था सब गर्त में जरूर गेलै। लऽ कऽ चली मोकामा विधानसभा के तरफ, तऽ अनंत सिंह जे कि जेडीयू के प्रत्याशी अइ, हत्या के बाद स्वयं अपना मुँह से स्वीकार करिए कि 30-40 टा गाड़ी रहे, 30 टा गाड़ी गेलै, 10 टा पछाड़ी गेलै। ओना लोक सबके कहना में कि 50 से 100 टा गाड़ी रहे। तऽ चुनाव आयोग कतऽ गेल रहे? आ चुनाव आयोग एते गाड़ी लऽ कऽ प्रचार करऽ के लेल निकलऽ के लेल आदेश दैया? अगर नहि दैया तऽ फेर केना निकललै? आ प्रश्न नंबर 2 कि जहाँ सुशासन के बात करै छियै तऽ एकटा बाहुबली के टिकट केना कऽ दऽ देलियै, एकटा दागी व्यक्ति के टिकट अहाँ केना कऽ देलियै? तऽ कहबै कि ओहिठाम सब एहने छलैया ताहि दुआरे ओहने टिकट दिअ पड़लै। आ राजनीतिमे कुछ एहि प्रकारके करहे पड़े, बिना दबंगगिरी के आ बिना गुंडा पालने राजनीति होइ है। जँ एहन बात कहिते छियै तऽ झूठोके सुशासन के राग कैले आलापै छै। ओना अपनो सबके विषय पर जानकारी मिलले हैत, अपने सबके की विचार है से कमेंट कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।